के आ गेट खुलले छै, आ जल्दी आ, जल्दी जल्दी तैयार हो, शूट कर चल। आज शूट नहीं है। किया? हमरा नहीं मालूम। छुट्टी छै आइ? हमरा नहीं मालूम, कहलो ना, शूट नहीं आता है। ई मुंह सुथनी जेहन किया बनेने छी तू रे? छोड़ू ना, की सुनाबू ई सब बात उठा। की बात? छोड़ू, बहुत बड़का कहानी छै, छोड़ू, की सुनाबा। ठीक छै, रह दे जो। अच्छा, घर सुन जो। लिअ, कहै छी, सुन लिअ, सुन। तुही तऽ कहै छी नहि सुनऽ लेल। सुन लिअ। बाज। बाबू मारलक के। पाबनि तिहार के दिन बाबू मारलक किया? तिल चावल नहि बनैया से? की भेलौ से? कहै छी की भेलै। काल्हि हम चलि गेलहुँ कनि चौक। नाश्ता और पानी भऽ गेलै संगे। अच्छा, नाश्ता और पानी। हँ, माय के कहलियै, चौक पर बेसी खुआ गेलो, एहि दुआरे खाना नहि खेबो, जाइ छै सुतऽ। कहलकै, ठीक छै, जो सुत कऽ। तहन आधा राति भेलै, तोरा पेट के चूहा कुदकऽ लागल। तोरा याद आयल जे घर में तिलवा आ लाइ ताइ राखल छै। हम जे खाय लगलियै, एगो एगो कऽ कऽ पूरा खा गेलियै। तब तक में भोररिया जाकऽ भऽ गेलै, तऽ सुति रहलहुँ। आ जहन सुतऽ लगलियै तऽ आधे नींद में छलियै, मैं हल्ला कऽ रहल है। मैं कहलकै, हमरा चढ़ाबऽ की या। बाबू एलै सीधे धड़फड़ाल, हम पीटऽ लागल। हम एके बैग उठलहुँ, हम कहलियै, की भेल? हम रे, राति में तोरा से पूछे छलियै तऽ तू कहै छला चूहा छै। ई ई कथी केली तू? या फेर 5 मिनट के बाद बाबू अंदर गेल, एगो झोरा लऽ के आयल आ दू थप्पड़ देलक आ सीधे लऽ के चलि आयल झोरा। कहलकै, जो लऽ के चूड़ा लऽ लिहे, मुरही लऽ लिहे आ गुड़ लऽ लिहे आरो चिनिया बादाम तिल लऽ लिहे। आ माय उम्हर से कहि रहल छै, नहि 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 नहि, हम आब नहि बनायब तऽ नहि आयब, कहियो रेडीमेड लऽ के आयत, रेडीमेड। तऽ माय के बात सुनि कऽ बाबू कहलकै, जो चाहे जहाँ से तो तहाँ से लऽ के आ। सोचै छलहुँ मोन मे, 4 बजे भोरे हिनकर नाना दोकान खोलने हेतै, फेर अगर ई बात कहि दैतियै तऽ चारि थप्पड़ आओर दैता बाबू। एहि दुआरे चुपचाप चलि गेलहुँ ओतऽसँ बाबा लग। आँखि मिलैत बाबा के उठेलहुँ, बाबा उठल नहि। हम सोचै छै, कहले, की भेलो रे? कहले, बाबा, अहाँ कहै छलै जे आइ तिला संक्रांति छै, तऽ आइ जे सबसँ भोरे उठि कऽ नहेतै, जते डुबकी मारतै, ओते तिलवा मिलतै, जे हम घर के सब तिलवा खा गेलियै या जे चलू 500 डुबकी अहाँ मारि लेब, 500 डुबकी हम, तऽ 1000 तिलवा भऽ जेतै, तऽ घरमे आनि कऽ दऽ देबै, चढ़ा लेतै माय। बाबा एहि पर आओर हमरा खूब पिटलक।